ओहि कालमे ओ जाति नहि बुझै छथिन जे ई ब्राह्मण वर्ग छथि, ई अति पिछड़ी छथि, ई अनुसूचित जाति छथि। नहि, ओ सब जनता ओहि कालमे नहि बुझै छथिन। ओ ओकर देखै छथिन जे आइएके नहि, अखुनका। जय मिथिला सब गोटेके। एखन जे पंचायत चुनाव विशेष कार्यक्रम सब चलि रहल छै आओर चुनाव चलि रहल छै, ताहिमे जतेक भी उम्मीदवार सब छथि से अपन मतदाताके विभिन्न तरीकासँ रिझाबऽमे लागल छथि। एखन हम उपस्थित छी हाबीभुआर पंचायतमे, जे एखन बेनीपुर क्षेत्रमे सबसँ चर्चाके विषय बनल छै। एहिठमा जे हाबीभुआरसँ दूटा सीट परमे जे दूटा क्षेत्रसँ जे पंचायत समितिके चुनाव होइ छै, ताहिमे एक तरफ दूटा भैयारी छथि आओर एकठमा पति पत्नी दुनू गोटा छथि। एहि चीजके पूरा इलाकामे चर्चा छै। तऽ एखन हम उपस्थित छी हाबी भौआरके पंचायत समिति क्षेत्र एकके उम्मीदवार सुभाष चंद्र झा जी लगमे, जे पेशासँ अधिवक्ता सेहो छथि, आओर हुनका सङ्ग बात करब। सबसँ पहिने हुनका स्वागत करबनि हम जागू मैथिल चैनलमे। बहुत बहुत धन्यवाद अपनेके चैनलके, जे एहि तरहक कार्यक्रममे हमरा सबके बाजैके मौका भेटल। ताहिके लेल सबसँ पहिले हम अपनेके धन्यवाद करै छी, अपनेके चैनलके जन धन्यवाद करै छी, अपनेके भेँट घाँट कार्यक्रमके धन्यवाद करै छी। अहाँ अधिवक्ता छलियै आओर राजनीतिमे आबैके अहाँके की उद्देश्य? देखू, हम अधिवक्ता रहैत हमर प्रवास एहि बीचमे गामेमे रहल हँ। चूँकि हमर सभक सब डिवीजन कोर्ट जे यऽ से हमरा गामसँ 8 किलोमीटरके दूरीपर अइ, तऽ गाममे रहैके मौका भेटल, गामक समस्यासँ रूबरू भेलहुँ, एक दोसरके समस्या विभिन्न तरहक बात विचार देखलहुँ। आओर चूँकि हम वकालत पेशासँ जुड़ल छी तऽ विभिन्न तरहक समस्या लऽ कऽ ओहूठाम लोक आबै छथि हमरा लग, जकरा हम कोशिश करै छी जे आपसमे समझौताके माध्यमसँ ओकर हम अधिकसँ अधिक निपटारा करी। आओर जहाँ तक की बात छै, कोशिश केलहुँ जे सत्यके पक्ष ली, जाहिके वजहसँ वकालत पेशा जे छै ताहिमे रहितो हम पेशाके जे किछु नियम छै ताहिसँ अलग चलै छियै, समझौताके नियम। ग्रामीण परिवेशमे रहलहुँ, विभिन्न तरहक समस्या रहल ग्रामीण जनताके, ओहिपर सोचलहुँ विचारलहुँ। ओना अपने भारतीय इतिहासके जे देखबै तऽ देखबै जे देशके अपन प्रथम प्रधान प्रथम राष्ट्रपति जे छलाह डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ओहो एहि पेशासँ जुड़ल छलाह। हमर राष्ट्रपिता महात्मा गांधी बापू जे छलाह ओहो वकालते पेशासँ जुड़ल छलाह और देश नहि विदेशोमे हुनकर चर्चा आइ छनि, हुनकर कृति छनि, यश छनि। हमर जवाहरलाल नेहरू प्रथम प्रधानमंत्री छलाह, हुनकर पिता मोतीलाल नेहरू सेहो बैरिस्टर छलाह। तब विभिन्न तरहक लोकक जे जीवनी सबके अध्ययन केलहुँ, प्रेरणा भेटल, एहि पेशामे एलहुँ। आओर एहि पेशासँ राजनीतिमे अयबामे सेवा करैके काफी मौका भेटै छै, ताहि उद्देश्यसँ हम जनताके सेवाके उद्देश्यसँ एहि पेशामे एलहुँ। अगर अहाँ जीत कऽ एहि क्षेत्रमे आबै छियै तऽ सबसँ प्रमुख अहाँके काज की रहत? देखल जाय, जहाँ तक चुनावी माहौल छै, विभिन्न प्रतिनिधि विभिन्न तरहक जनताके प्रलोभन दै छथिन। हमर स्वभावके ई विपरीत बात अइ, हम एहि तरहक प्रलोभन नहि दऽ रहल छी। चूँकि पंचायत समितिके दायरा बहुत सीमित छै, पंचायतसँ जे भी कोनो वर्क, जे भी कोनो काज ओ पास कयल गेल पंचायत स्तरमे मुखिया जीके द्वारा, ओहिके सारा भी योजना गेल ब्लॉकमे और ओ पंचायत समिति सब मिलकऽ ओहिठाम ओकरा पास केलथि, मने एगो ई कड़ीके काज करै छथिन। तऽ मुख्य रूपेण हिनका लग कोनो तरहक एहि तरहक फंड नहि रहै छनि जाहिसँ ई कोनो अपना तरफसँ कोनो खास विकास कऽ सकैत, से नहि रहै छनि। हँ, एगो ई एगो माध्यम छथिन, जेना राम सेतुमे से एगो गिलहरियो अपन पत्थर देलकै, तहिना हम बुझै छियै जे ई त्रिस्तरीय पंचायत जे छै व्यवस्था, ओहिमे ई एगो गिलहरीके काज करै छै। जे योजना रहल तकरा सही बुझायल तकरा पास करैमे सहयोग केलक। एहि सब तरहक छै समितिके। जेना मनुक्खके जीवनमे चारि गो चीज सभसँ बड़का मायने राखै छै आओर ताहिमे अपना गाँव ग्रामीण स्तरमे जे छै से चारि गो चीजपरमे काज बहुत जरूरी छै। शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार आओर सड़क, ई चारि गो चीज जे अति आवश्यक छै, ताहि परमे अहाँके की विचार यऽ? देखू, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार आओर सड़क, ई सब तऽ मूलभूत आवश्यकता छै। एहिपर किछु कहल नहि जा सकैए, एहि दुआरे कि एहि सबके कमी छै। शिक्षाके क्षेत्रमे सुधारके आवश्यकता छै। हमसब शुरूसँ बचपनसँ पढ़ै छलियै जे मनुष्यके जे छै आवश्यकता, मूलभूत आवश्यकता भोजन, वस्त्र आओर आवास, तीनटा इहो एगो छै जकरे कि पार्ट ई सब आबि रहल छै। तऽ भोजन, वस्त्र, आवास छलै, तऽ सबसँ पहिले बेरोजगारीके समस्या अपना सभक बीचमे छै। तऽ बेरोजगारीके समस्याके केना दूर हैत, एहिके लेल गामक जे बुद्धिजीवी वर्ग छथि तिनका बीचमे बैस कऽ हमसब निर्णय करब जे लघु उद्योग, कुटीर उद्योग, एहि सबके विकास केना करी। जेनाकि छोट छोट बात हम दै छी, मोमबत्ती बनेनाइ, अगरबत्ती बनेनाइ, दिया सलाई बनेनाइ, एहि सब तरहक जे छोट छोट विकासक कार्य छै, ई जे 10 गो बुद्धिजीवी हमरा सहयोग करता करथि, एहि तरहक हम विचार करब तऽ एगो ई समस्या बेरोजगारीके समस्या किछु अंश तक हल भऽ सकैए। अहाँके जनउ बनबै छथि महिला वर्ग सब, ओहिके प्रोत्साहन देनाइ, पाग बनबै छथि, विभिन्न तरहक ई छोट छोट काज छै जकरा हम एक तरह कलेक्ट कऽ कऽ हम किछु एगो विकासक नया आयाम दऽ सकै छियै। तऽ ई एगो सोच हमर भेल आओर हम अपन बहुत सारा बुद्धिजीवी ग्रामीण जनता छथि तिनकासँ सहयोग लऽ कऽ, हुनकर विचार लऽ कऽ आओर ओहिपर काज करब जाहिसँ कि बेरोजगारी दूर हैत। आओर आवासक समस्या जे छै, तऽ अखन हमर माननीय प्रधानमंत्री जी आवासके मुद्दामे प्रधानमंत्री आवास योजना चलेलथि हँ, जाहिमे अधिकसँ अधिक बिलो प्रोवर्टी लाइन BPL वाला सब जे छथि, गरीबी रेखासँ नीचाँवला, हुनका सबके लेल प्रधानमंत्री जी बहुत सुनहरा मौका देलखिन हँ। ओहिमे आवास लोकके स्वतः भेटै छनि। ओहिमे जिनका कोनो टेक्निकल गड़बड़ीसँ कोनो दिक्कत भऽ रहल छनि, ओहि दिक्कतके हम सुधार करैके प्रयास करब। जे ब्लॉकके स्तरमे कोनो गड़बड़ी छनि, किनको आधार कार्डमे मानि लिअ उमर कम बेसी छनि, किनको कोनो तरहक समस्या छनि, जाहि तरहक ई छोट मोट बात छै तकरा दूर कऽ कऽ ओ दियायल जा सकैए। जेनाकि एखन अहाँके शौचालयके छै, सरकार द्वारा शौचालयके काफी प्रोत्साहन देल जा रहल छै, घर घर शौचालय हुए, स्वच्छ वातावरण हुए। तऽ शौचालयोवलामे बहुत लोकके भेटबो केलनि हँ, बहुत लोक बनेबो केला हँ। जे केओ नहि बनेला हँ तिनका ले प्रयास करब जे किया नहि बनल हँ, की कारण छै, ओहिके भीतर तक जाइके हम प्रयास करबै आ जहाँ तक सम्भव हेतै हम ओहिमे सहयोग करबनि। तऽ एखन जतेक भी राजनीति भऽ रहल छै कोनो भी गाँवमे, ओहिमे एकटा चीज अहाँके देखल जा रहल छै जे सबसँ पहिले राजनीति जे छै से जातिवाद परमे होइ छै, जे ई ब्राह्मण छथि, ई मुसहर छथि, ई दुसाध छथि, ताहि परमे अहाँके की विचार यऽ? देखू, जहाँ तक जातिवादके सवाल अइ, ई सारा देशमे आब देखियौ विभिन्न राजनीतिक दल जे छथि ओहो जातिगत जनगणना करऽ चाहै छथि जे हम ओहि जातिके कते व्यक्ति छै। विभिन्न राजनीतिक दल अपन अपन ओहिमे ओपिनियन दै छथिन, लेकिन हमर जहाँ तक सोच अइ जे जातिगत राजनीति होइ छै, लेकिन हमर सबके पंचायत स्तरके दायरा बड्ड कम छै, बड्ड छोट छै, ओहिमे व्यक्तिगत राजनीति होइ छै, ओहिमे एक दोसरके लोक चिन्है छथिन, के समाजक दुःख सुखमे ठाढ़ रहैए, के हमरा ले ओहि कालमे ओ जाति नहि बुझै छथिन जे ई ब्राह्मण वर्ग छथि, ई अति पिछड़ी छथि, ई अनुसूचित जाति छथि, नहि, ओ सब जनता ओहि कालमे नहि बुझै छथिन। ओ ओकर देखै छथिन जे आइएके नहि, अखुनका वादा नहि, ओ देखै छथिन जे पूर्वक हिनकर कतेक कयल छनि, समाजके प्रति हिनकर कई तरहक रुझान रहै छनि, सुख दुखमे ई कई तरहक तैयार रहै छथिन, लोकके आपसी विवादके कई तरहसँ निपटारा करै छथिन, थाना केस पहुँचाबैके लेल तत्पर नहि रहै छथिन, आपसमे समझौता करै छथिन। तऽ हम बुझै छी ग्रामीण स्तर पर लोकक काजके महत्व छै, लोकक व्यक्तित्वके महत्व छै, जातिके कोनो खास महत्व हमरा नजरमे नहि छै। चूँकि हमसभ कोनो जातिमे ई नहि छै जे अहाँके खून उज्जर यऽ हमर लाल यऽ, से नहि, सभक एके छियै। हमसभ कर्मके आधार पर वैदिक समयसँ देखल जाय, कर्मके आधार पर जातिके बँटवारा भेलै। जे जाहि तरहक कर्म केला तिनका ताहि तरहक जाति भेटलनि। ताहि दुआरे हम ई बुझै छियै, ओ तऽ बहुत विस्तृत बात अइ, ओहिके चर्चा करब तऽ बहुत समय अपनेके लेब, अमूल्य समय लेब, से हम नहि लेबऽ चाहै छी। लेकिन हम कहब जे लोक गाम घरमे एक दोसरके जानै छथिन, हुनकर काज देखै छथिन, हुनकर क्रियाकलाप देखै छथिन, पूर्वोके देखै छथिन। आइ हमहूँ 51 52 वर्षके उमरमे छी, हम एते दिनमे की सब केलहुँ, कई तरहक हमर चाल चलन अइ, कई तरहक हमर व्यवहार अइ, एहि सबके आधार पर लोक वोट करै छथिन, मतदान करै छथिन जे ई हमरा ले भविष्यमे नीक हेता। ई आशा अपेक्षाके संग जनता हमरा संग दऽ रहल छथि। आओर कोनो भी नेताके ई एगो मूल छै। हालाँकि आइ काल्हि चुनावी समयमे किछु देखल जा रहल छै जे विभिन्न तरहक प्रलोभन भेटै छै, तुरन्त टटका प्रलोभन सेहो भेटै छै। हम ओहिके नहि कहऽ चाहै छी, अपने जनिते हेबै। लेकिन जनता जे विचार कऽ लै छै, जनताके हृदयमे जे तस्वीर बनि जाइ छै, ओकरा केओ बदलि नहि सकैए। ई हमर सोच अइ। कतबो प्रलोभन देबै, लेकिन ओ जनता डरमे भयभीत, भयसँ किछु बाजै नहि, लेकिन ओ अपन हृदयके बात, हृदयमे जे ओकरा तस्वीर बनल छै जे ई व्यक्तिके हमरा दैके अइ, ओ वएह काज करता, ई हमरा परम विश्वास अइ। अंतमे चाहब जे जतेक भी दर्शकगण देख रहल छथि, मतदाता सब देख रहल छथि, अहाँ हुनका किछु जे संदेश देबऽ चाहै छियनि एहि चैनलके माध्यमसँ तऽ ओ दऽ देब। देखू, हम अपन समस्त ग्रामीण जनताके सबसँ पहिले प्रणाम करै छियनि। चूँकि एक व्यक्ति विभिन्न समयमे विभिन्न रूपमे रहैए, जेनाकि हम कचहरीमे रहै छी तऽ हम ओतऽ वकील छी, हम जहन मन्दिर पर रहै छी तऽ हम पुजारी छी, हम जहन अपनेके द्वार पर रहै छी तऽ हम भिखारीके रूपमे छी। हम अहाँसँ किछु माँगै लेलहुँ हँ, हमर हाथ नीचाँ अइ, अगर अहाँ सब अपने हमरा ओहि योग्य बुझी तऽ हमरा अधिकसँ अधिक मतदान कऽ कऽ हमरा विजय बनाबी, जे हमरा एक बेर सेवाके मौका दी। इएह कहि कऽ हम अपने सब गोटेके बहुत बहुत प्रणाम करै छी। हम चाहब जे ई हमर सबके जे छै से सब वीडियोमे अहाँके हम सब गोटेके कहै छी, जतेक भी दर्शक देख रहल छी, जे मतदानके मतलब होइ छै मतके दान केनाइ, ना कि ओकरा खरीद आओर बिक्री केनाइ। आओर ई समस्या बहुत जगहसँ चर्चामे छै, हालाँकि एखन तक हमरा एकरा पुख्ता सबूत नहि भेटल हन जाहिपर हम कार्रवाइ कऽ सकब, लेकिन सुनि सौँसे रहल छी। जतेक भी मतदातागण छी हुनका सबसँ हमरो सबके हाथ जोड़िकऽ निवेदन यऽ जे 200 400 टाकामे जे अपन मतके बेचै छी, कमसँ कम ई चीज नहि करू। अपन आओर अपन बच्चाके भविष्यके खतरामे नहि दी, इएह हमर सबके निवेदन अछि। मतदान करी, जेनाही दुर्गा पूजा, छठि, दीपावली मनाबै छी खुशीसँ, तेनाही लोकतन्त्रके महापर्व छियै, तकरा सबगोटे नीक जकाँ मनाबी, इएह हमर सबके आज्ञा निवेदन यऽ अहाँ सबके बीचमे। एहिके सङ्ग आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।